कि जौने सुखबा ससुरारी में तौने सुखबा कहू ना ए पहुना ये मिथिले में रहू ना। ओकर दोसर वाला जे लाइन छै ने जे पहिल खत्म भेला के बाद ओ सुनाउ। जी जी जी। अरे हम अभी मतलब रिक्वेस्ट कर रहे हैं आपको। लागै छी अहाँके हम गोर यौ, संग लेने चलू हमरो। ई सुनि कऽ अगर जे फैन नहि हुए वही रे। बट ई किछु अलग दुनिया अछि, एकटा सुकून के दुनिया। तऽ अहाँके केना लागल ई माहौल, दर्शक के बताउ अहाँ। मिथिला एकटा छोट सन जगह छै, अगर एकरा अपना सब गोटा मिलके आगू नहि बढ़ेबै तऽ आगू नहि बढ़ि पेतै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी दरभंगा, कियाकि हम अहाँ सबके भेंट करायब एकटा मिथिलाके मशहूर सिंगर प्रिया मल्लिक जीसँ, जिनकर गाना सुनने हेबै, ए पहुना मिथिलेमे रहू ना, कतऽ जाइ छी नवल किशोर, बहुत सारा गाना छै। हुनका हम गाना गबेबो करबनि, कहबनि जे गाउ। और बहुत बेसी हमरा ओ रिस्पेक्ट करै छथि और हमहूँ हुनका रिस्पेक्ट करै छियनि। हम तऽ हुनकर फैनो छियनि, हुनकर आवाजके। तऽ चलू चलै छी दरभंगा। अखन ऑप्शनमे दूटा गाड़ी रहै छै, कियाकि भायोवला लागल छै, लेकिन जायके छै एहिसँ, कियाकि हमरा ड्राइव करैमे वरना बेसी नीक लागि रहल है। मनीष बाबू छथि, कहलियनि जे एखन लेबै तऽ कोनो भैया। आओर ई हम मैथिलीमे लिखल गीता लऽ जा रहल छनि प्रिया मल्लिक जी लए, हमर पिसाजी लिखने छथिन, तऽ हिनका हम हुनका हम भेंट देबनि। मनीष बाबू, अहाँके अचानकसँ हम कहलहुँ आ चलले तैयार भऽ गेलहुँ। चलू चलल जाय। 8 बजे रातिमे निकललहुँ हेँ, देखियौ 8:16 होइ छै जे ट्रैफिक नहि भेटत, लेकिन अखनो जाम छै, कियाकि लगनके दिन छै, ताहि दुआरे खूब लगन छै। तऽ सब ठाम हमरा ई मटिकोर तटिकोर वाला नाच सब देखा रहल है, खूब नाच सब भऽ रहल छै। हे गनगनेने सब भेंट घाट हेबे करतै। पहिले लिट्टी खा ली। यौ दरभंगामे छलहुँ हेँ, पहिले खा लेबाक चाही। ओनहिए खतम भऽ गेलै लिट्टी, हाथेमे रहि गेल हमरा। एहिमे छै कि नहि कनिको? हे पोछि पाछि कऽ हमरा भऽ जायत यौ एकटामे। सेकुआ लिट्टी बनबै छथिन, देने छथिन लोहाके छड़, पूरा वेल्डिंग करा भरि पेट सेकुए लिट्टी पर कारबार चलि रहल छै। कोयला यौ जे छै बनबऽ दियौ हुनका, ग्रेवी त्रेवी फेरामे लागल छै। एगो लिट्टी एगो हमर लिट्टी हैया लाब रहल। हँ, कनि सन घी, घी ओरिजिनल छै नहि बुझा रहल है। देखियौ तऽ घी के। हँ, डेली घी खायवला आदमी छै, हमरा बुझल है। घी अन्नपूर्णा के नहीं आबे डब्बा? हँ, तें ने ओरिजिनल मतलब भेलै अपना घर वाला। देसी, देसी नहीं। देसी। हँ, बस दऽ दियौ। अपने बेसी खीरा पापड़ नहि करब, सलाद बनबऽ लगबै। देखियौ लिट्टीके प्लेट की जोगाड़ केलहुँ हेँ। ई लिट्टी देखा दे। बढ़िआँ छै, कोनो बेजाय नहि छै। बिहारमे की कहत, लिट्टिए फेमस छै। मिथिलामे जे एबै, एते रंगके तरुआ खुआ देत जे अहाँ कहियो खेने हो नहि हेबै जीवनमे, आ कहत कि बिहारमे बस लिट्टी मिलता है। आ तिलकोर का तरुआ कहाँ गया, बताइए? चलू, देखियौ। गरम छै। ई ग्रेवी वाला लिट्टी, सादा वाला घीच देलियै हम। ले, ओहो। ई बाबू केहन बनेला है? बहुत सुंदर। बढ़िया। हाँ। जहाँ भी जाइए बस खाना खाइए। तऽ अखन हम अहाँके ई डेनवी रोड जतऽ घुमै छी ओतऽसँ खेलहुँ हेँ। ई इनकर नामो छनि मिथिला चिकन लिट्टी। आबऽ ने भाई, तू केलऽ जा गेलऽ। ई हमर व्यूअर सेहो छथि, इनके लग खेलहुँ हेँ तऽ बनेला है बढ़िआँ। अगर दरभंगासँ छी तऽ निश्चित इनका लग आबि कऽ ट्राई करू। सँ हमसब विदा भऽ गेलहुँ हेँ, आब पहुँचब जे घड़ी नहि। चाचा, एकटा अहूँके। अरे वाह! जोड़ा। ई ई हमर पिसाजी लिखने छै, ई हमर अपन पिसाजी लिखने छै। डेथ भऽ गेलनि हुनकर। एहि बेरा जे हँ, किछु दिन पहिले डेथ भऽ गेल। काफी बढ़िआँ छै जे लोक सबसँ रिव्यू लेलियै हम। तऽ अहाँ सबके हम जे घरसँ लऽ कऽ आयल रही से इनकेसँ भेंट करबै लए। तऽ अहाँ सबसँ पहिले इनकर हम सबसँ बड़का अहाँके गुण बतबै छी जे मैथिली नीकसँ बहुत बढ़िआँसँ बाजऽ नहि अबै छनि। मैथिली सीखैत आओर मैथिली गाना एते नीक गाबि रहल छथिन। सबसँ बड़का गुण ई भेलै जे लोक मैथिली सीख कऽ एते बढ़िआँ मैथिली नहि गाबि पबै छै जे बिना। आपको तो मैथिली पूरा नहीं आता है। बट हम बुझै छियै मैथिली, अब तऽ कनि कनि सीख रहल छियै बाजै। लेकिन अहाँके मतलब हम शुद्ध मैथिली नहि आबै। लेकिन गाबै पूरा शुद्ध हाँ, छै। हाँ। गाबै बहुत लैंग्वेज में छै। अलग अलग लेकिन भाषा। अखन हम मिथिला में छी, तें मिथिला मैथिली पर गप करब। जी। और हम पहिलेओ बतेने छी जे फीमेल मे हम अहाँ सब जते इंटरव्यू देखने सबमे हम फैन इनकर छियनि, ताहि दुआरे एते दूर से एलहुँ हँ खाली सुनै लए। तो हमको वो गाना सुनाइए आज, नवल किशोर सुनाओ अहाँ, कतऽ जाइ छी नवल किशोर। ओकर दोसर वाला जे लाइन छै ने, जे पहिल खत्म भेलाके बाद, वो सुनाओ। जी जी जी। अरे हम अभी मतलब रिक्वेस्ट कर रहे हैं आपको। हम भी यही मेरा एक्सप्रेशन है मानने का आपके रिक्वेस्ट का। अहाँके संग बिना प्राण रहब हम, बन काय जोड़िया चान रहब हम, मान रहब अभिमान रहब हम, आहि में लागल ध्यान रहब हम, दिन दिवस राति भोर यो संग लेने चलू हमरो, संग चलब सब छोड़ि यो, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवल किशोर यो, संग लेने चलू हमरो, लागै छी अहाँ, लागै छी अहाँके हम गोर यो, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवल किशोर यो, संग लेने चलू हमरो। ई सुनि कऽ अगर जे फैन नहि हुए वही रे, हम ऑनेस्टली बतबै छी भाई, ई कहै छै लोक मैथिली गाना एना ओना, हम अपन गाड़ी में अखन प्लेलिस्ट में रहैया हमेशा ई गाना। अरे एकटा आओर कोनो अहाँके जे इच्छा, मैथिली लेकिन। ऑफ कोर्स। अरे आप हिंदी इंग्लिश सब गाती। तो बट हम मिथिला में हो, मेरे लिए प्रथम पूज्य मैथिली है, और जब मिथिला मिथिला के लोग मिलते हैं तो सिर्फ मैथिली ही निकलता है, कुछ नहीं। तहन तऽ अहाँ बुझे गेलियै हम की कहब। हाँ। कोन गाना गाबै लए? कि कमला विमला दूधमती में झिझरे खूब खिलाब, कि सावन में कजरे गा गा के झूला रोज झुलायब, सावन में कजरे गा गा के झूला रोज झुलायब हो, पवन देव से करब निहोरा, कि पवन देव से करब निहोरा, कि हौले हौले बहोना, ए पहोना, ये मिथिले में रहोना, कि जौने सुखबा ससुरारी में तौने सुखबा कहोना, ए पहोना, ये मिथिले में रहोना। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। धन्यवाद। हम बेसी नहि भूखेबनि, जायके छनि हिनका एकठाम, तऽ ओनाहो मतलब एतऽ ई वीडियो अहाँ सबके 5-7 मिनटके भेटत, 10 मिनटके, लेकिन हमसब कंटिन्यू 1-1.5 घंटासँ एतऽ महफिल बनल छलै, गिटार तितार बाजि रहल छै। बहुत माहौल अलग चीज। अच्छा जैमिंग सेशन। हाँ, एकदम नीक लगलै। अखन अहाँके नीक लागल? ठीक लागल। ई हमेशा अहाँ तऽ एकदम rough tough gym and all vlog and all, but ई किछु अलग दुनिया अछि, एकटा सुकूनके दुनिया। तऽ अहाँके केना लागल ई माहौल, दर्शकके बताउ अहाँ। माहौल एहन केहन लागल हमरा? हाँ। हम पानि छियै, सबमे ढलि जाइ छियै, बाल्टीमे डालब तऽ बाल्टी सनक, मगमे देब तऽ मग सन। बाकी हम एकदम ऑनेस्टली हम वेट कर रहे थे जो कब मिलेंगे इनसे। हम वेट करते हैं ना, आपको बताते हैं, हम आपका वेट करते हैं। और जते गोटा छियै एतऽ, हम एकटा हाथ जोड़ कऽ निवेदन विनती, अपन मिथिलाके कल्चरके, मिथिलाके लोकके निश्चित प्रमोट करियौ, कियाकि मिथिला एकटा छोट सन जगह छै। अगर एकरा अपना सब गोटा मिलके आगू नहि बढ़ेबै तऽ आगू नहि बढ़ि पेतै। एग्जैक्टली बिल्कुल, वही बिल्कुल, चीज है। बिल्कुल, बिल्कुल। बाकी इनकर मूवी एतै तऽ हमसब जते भऽ पेतै ओते पुश करबै, आओर अहूँ सब जे गोटा देख रहल छी उनको सब ओहो सब प्रण लिअ जे जते पुश कऽ पेबै ओते पुश करबै। एकटा आओर चीज हम ऐड करबाक चाहै छी अहाँके माध्यमसँ जे ई मूवीमे संस्कृति परम्परा गीत संगीतके साथ साथ हम हमर सबके प्रयास छै कि मैथिलीके लेल तऽ काज भऽ रहल छै, बट मिथिलाके लोकके लिए सेहो काज भऽ रहल छै। तऽ ई मूवीमे हमसब 90 टू 95% जे कास्टिंग छै ई मिथिलाके मिथिलाके लोकके कलाकारके साथ कऽ रहल छै। चलू, हमर ई बहुत बढ़िआँ चीज। लोक कलाकारके साथ, मतलब लोकल जे छथिन जी, जे मिथिला के अंदर के छियै वएह 90 से 95% कहलथि है जे उनके कास्ट कयल जेतै, तऽ ओहो बढ़िआँ चीज छै जे ओतुका लोकके सेहो काज भेटतै आओर मिथिला लेल सेहो काज हेतै। बिल्कुल। दुनू चीज। आ एकटा सवाल हमर लास्ट, अहाँ बनबै छियै पोलाइट पोलाइट गाना, नीक नीक से, हम्म, हम्म। हमर सब टाइप के गाना कहिया गेबै? अहाँ सब टाइप के की गाना होइ छै? मतलब तोरा रफ टफ रफ चाहिए। टफ एटीट्यूड, रंगदार। रंगदार नहीं, एटीट्यूड। हेतै, हेतै, हेतै। हम फीमेल छियै ना, तऽ कनि मतलब ठीक छै, बट हम अहाँके लेल स्पेशल गाना बना एवरीथिंग is possible, कुछ नहीं, इम्पॉसिबल बट नहीं है। अहाँ के लिए हम स्पेशल गाना एक गाइए आप। एक गाना। एक हम उसमें आप ही हीरो होंगे हमारे। अपने हीरो नहीं बनेंगे, हाँ। गाना चाहिए हमको। नहीं। हमको सुनना है आपको वो गाना आपके कैसे लिए ही गाएंगे? बनेगा। क्योंकि हम लोग ये सुन के जो कान को सुकून दे रहा है वो तो हाँ। ठीक है, लेकिन जो मतलब एकदम नाचने पे मजबूर कर दे, झमकौआ। हाँ, जे देह में भूर कर दिया, से गाना कहै छी। गाना वो हेबाक छै। हेतै पक्का ने? पक्का, ई प्रॉमिस छै हमरा Promise? तरफ से अहाँ के लेल एकटा अहाँ के सोच के हिसाब से, एकदम अहाँ के पर्सनालिटी के हिसाब से एकदम। एकटा गीत हम अहाँ के एक- बना के देबै। गछले थे ऑन कैमरा। गछले छियै। देख लियो, ऑन कैमरा गछले गछले थे छियै। एकदम। चलिए, प्रणाम। धन्यवाद। जय जानकी, जय मिथिला। हर हर महादेव। हर हर महादेव।